निकेरा खूब निकेरा। आगे मासी अगर घर पर में लाठियो बिसरि गेली। खोखी किया होइ छै गे? आगे बेमारी आर भऽ गेल? नहि गे, बुढ़बा के 3 दिन से सर्दी छै ने, वएह घिचलिए हन हम। मने तोहे घीच लै छी? बुढ़बा के सर्दी नहि भेल छै। आ की भेलो गे? आगे बुढ़वा के शादी नहीं भेलै तऽ तू एलही केना गे? आ शादी भेलो तब ने तू एलही? हाँ गे। तऽ तू कहै छै बुढ़वा के शादी अखन नहि भेल छै। बुढ़बा के सर्दी नहि भए गेलै तऽ वएह सर्दी हम घिचलियै। गेम खूब निकेरा खूब निकेरा कहै छै हे हागला हा। आगे बोले के ढंग आर नहीं छौ। आय की भेलो गे? आगे आगे गई नचनी भए गेल हो। आगे अगला अगला ने कहै छै कही उगला। अगे कथी लए बजैली हमरा गे? अगे एना किया करै छी तू सबके? मासी आय आइ गे कनि सामने होइ तऽ। आइ गे एगो बात हम बड़ गड़बड़ देखै छियौ। की गे बुढ़बा के की ने की मोन फुरैलै। हाँ कहै छै है हमरा कहलकै बुढ़िया हाँ पीरका साड़ी कीन के आनि देलियै, हमरा बड़ शौक लगैया तू पहनतो। माने पीरका साड़ी? हम कहलियै पुतहुआ के दहो ने मर्दबा, कहै छै नहि नहि तू यहाँ पहन ले ने। आगे तऽ तू तऽ केना छली केना पहन लेली? की हैं दोसर कलर कोनो पहन लेता रहे? नहि गे, हमरा पीरकी साड़ी बढ़िया लगै छै, बुझली? बढ़िया लगै छै। हाँ गे, पीरका एहि दुआरे पहिरै छियै, आब जएह बुढ़बा कहतै सएह ने करऽ पड़तै, कमायल खाइ छियै ओकरे ने। हाँ ई बात तऽ ठीके कहै छी। आगे की बात छै गे? आगे आगे गई रुक न गई। हैं? आगे एना नहि लोक करै छै बुझली? अगे बुढ़बा के कहै छियै तऽ मलहम। दबाइ किया ने कहै छी आनि देतौ? अगे बुढ़बा मलहम आनि देने छै, ताखा पर रखने छियै। आगे आय हमरा आर के भगवान दू दू गो स्थान देने छै। स्थान? आगे स्थान ने गे। ता स्थान जेना धिया पुता के की तू बच्चा स्थान है ना? हाँ हाँ हाँ। तऽ हमरा आर के देखी दुनू देने छै भगवान। हाँ आ तोरा किया एके गो देखै छियौ? आई बाप ई तऽ जीतल एकटा खाना। चुप भऽ जा, चुप भऽ जा। बाप रे बाप, कते कथी ला कह देलियै हम, कते विरोध से काना। आ चुप रह चुप रह चुप रह चुप रह, आब नहीं कहबो, चुप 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 चुप। आ गई पोथी हमार आ गई कमला बपिया तू सब छौरी हमारा बोले के आप जिए दलई के पोथी। जैते। आ आ है दो पाए दो पाए दिए। आगे बेकारे तोरा हम कहबो के लिए। सब बोला के अब बिसरल सोग के आयद पाद दिला। आगे याद पाद में याद क देलियो। हो गे। आगे मासी तई किया ना भ गेलो गे? अगे की कहियो 2000 हाँ 40 में जब बाढ़ आयल रहो। 2040 में लगे 2007 में कहीं ना 2004 में गए। हाँ 4 में आयल रहे 7 में आयल रहे बुझली। बनटूटा पानि बनटूटा हम बुढ़बा। रंजन जी आवाज सुनै छियै तऽ मेकअप रूम आबै कस करू। बुझली खिड़के में बौआल घुरै छियै। बुझली दोनों बुढ़बा बुढ़िया सूतल रहियो भीत वाला घर में। सदा बनटूटा पानि एके बार घुसलो। घुसलो? हाँ गए। एना कहि ने एके बेर पानि चलि एलो। हाँ गए येलो पानि एके बार घुसलो घर। मने एके बेर पानि अइले मने तोरा घर में चलि एलो। चलि गेलो। अच्छा सदा बुढ़बा तो रहो कनी होशगर भागि गेलो। तोरा की केलको गे? बुढ़बा भागि गेलै। अच्छा हमरा छोड़ि देलकै, हम लग फटा गेलियै। आगे तोरा कहै छौ ने कनि सरिया के बोलही ने। की कहै छै लद फदे गेलियै। सदा बुढ़बा तऽ भागि गेलौ। हाँ हम भरि पाँच के खटिया के पकड़लियै। माने तऽ हम छियै कि खटिया छै? वएह खटिया के। हाँ सदा उ रेत पकड़ लेलको हमरा। तोरो बासल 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 चल गेलियो कत्ता कत्ता चल गेलियो राजघाट के पुला तर में। राजघाट के पुल तर में? हाँ। अच्छा तऽ एक बगल का देखै छियै एगो जे नहि छौ। हाँ एहिमे डकैत भीड़ गेलै गे। अरे ओम्हर डकैत तऽ ठीके बहुते रहै छै। कोन डकैत रहै? कोन डकैत गे? सौरा हाँ भोरा हाँ गोरे अच्छा टेंगरा। आगे इहो सब डकैते होइ छै। हाँ गे आबै आ एक लोल के लय चलते रहे, एक लोल के लय चलते रहे। से एके लोल के खाइ छलो से की कहियो। हाँ खोद है तऽ खोद है तऽ खोद है, बूट सहित उखाड़ के खा गेलै पूरे। आगे एगो बचि गेलै। एगो तऽ बचल लगे छौ नमहर लेकिन बड़ छौ गे। दाइ पर तऽ रोजी रोटी चलै छै। तऽ कते दूध आर होइ छौ? एहिमे हाँ दाइ 30 लीटर के होइ छै। 30 लीटर? ई महीचा भैंसो के फैल कऽ देली गे। आगे एते तऽ जर्सी के होइ छै गे। नहि हम महाजर्सी छियै। लौकल के 2-4 सेर होबो करै छै। अच्छा कहलियौ की? आगे 30 लीटर होइ छौ तऽ दूध के की सब करै छी? देखी एहिमे जे छै ने 15 लीटर दूध के जते ई मेला में रसगुल्ला बनल छौ। अच्छा हमरे दूध के छेना फाड़ि के हम सब दोकानदार उठौना केने छी। तऽ कै लीटर भेलो? 15 लीटर ओन्ने चलि गेलो। हाँ आ 15 लीटर में बुझली हाँ हमरा 10 लीटर जे छौ कन्हौली चलि जाइ छै। कन्हौलियो जाइ छै? आ ओहन देह जे देखै छी बहुरा चाचा के। ठीके कहै छी। अच्छा 5 लीटर बचि गेलै तऽ की होलै गे? अगे हमरा अच्छा 10 लीटर तऽ खा जाओ बहुरा चाचा। बुझली तैं लागै छै पारा जगता। बुझली आ 5 लीटर 5 लीटर धिया पुता यार 5 लीटर में दाइ हमरा जे छै ने हाँ 5 गो बाल बच्चा छौ। 5 गो छौ? भगवान 5 गो देलकै। देलकै गे, मोन तऽ बड रहै गे। आइ गे, ए 5 गो केना भऽ गेलै गे? देखा दियौ। देखा तऽ। इहो छौड़ा हमरे बेटा छी। ओ तोरे बेटा छियौ? हाँ, ई ऑर्गन बजबै छै। अच्छा। आ एगो छौड़ा देखै छी हेते। हाँ। टोपी वाला। आइ गे, उ तऽ बड़ दुबरे लगै छै। छौड़ा के काका नहि मरि गेलै। अच्छा। तऽ आब ओ दूध रहै छै ने। आरे आ तकर बाद मझिला जे छौ हेते ओहि कता से बजबै छौ। झाल बजबै छौ? हाँ। पपीता गे। पपीता। मने बेटा के पपीता नाम रखे। हाँ, पपीता रखले छै, ओहो पकलका। आय कच्चे हो कि पकल छै गे? आहा देखी। आर गो बेटा? आ एगो बेटा या ढोलक बजबै छौ, छोड़ा के केस पाकि गेलै। उ तऽ आर लगै छै दूध कट्टू जगता। ई नहि खाइ छै दूध। नहि खाइ छै। आ एगो बेटा? आ सबसे छोटका बेटा लालका गमछा वाला देखै छी हे बे। आँय? हे बे। गे? ओहो बेटा छौ, लेकिन मिला जुला के ठीक है। मिला जुला के उ भैडाही के बेटा तऽ हमरा कष्ट तते देलक ने। कष्ट देलकौ? उ कष्ट देलकै गे, होटल में जाके भेलै हन। अगे हॉस्पिटल कही ना। हाँ वएह। आइ गे, तऽ किया दिक्कत भेलै गे? दिक्कत नहि हेतै, छौड़ा नहि होइत रहे। ओहो। हमरा गौवा से मिल के टाट लगा देलकै रहे। तब तऽ बुझी तो तोरा पेट खोले पड़तो रहे गे। नहीं, पेट नहीं खोलेलिए, 12 ऑपरेशन करेलिए। ओ बड़ा ऑपरेशन। तऽ अखन नीचा ऊँचा सामान आर नहीं उठाइए। नहीं से नहीं कर छियै, जाइ छियै दाइ गे। अगे जो, अगे एना तऽ जेबही। की? एगो तोपन वाला गीत सुना दे ने एगो। सुनबही? हाँ सुना। हमर पिया, हमर पिया खत पे न जाब हो, हमें चलबै उता। पिया खत पे न जाब हो, हमें चलबै उतान हो। हमर पिया खत पे न जाब हो, हमें चलबै। हमर पिया खत पे न जाब हो, हमें चलबै उतान। नहीं सुतबै खटिया हो, नहीं सुतबै खटिया। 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 कहिया पर, कहिया पर करबै बिछान हे, हम चलबै उतान। कहिया पे करबै बिछान हे, हम चलबै उतान। दहिया पर करबै बिछान हे, हम चलबै उतान। आगे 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 पेट आर खराब छौ। गए गए। देखी कते पानी चल लगिया लेलकन, जो जो धोइ लिए जो। ए पीछा जे ऊंच देखै छी बुझली दाइ। आगे मौसी। आय। आ ऊ गाना जे कहै छली पहिले मौसा साथे फरल बा नेमुआ। ते ऊंच किया? ई विनोबा नगर के भराठ छियै। बाढ़ि जे आबै छै ने तऽ माल जाल लए के इएह भराठ पर ने सब रहै छै। आगे तोरा परसू से विनोबा नगर बड़ा याद रहै छै। गए दाइ की के जाइ छै गे। हगे नाच होइत रहियै ने बुझली, कनि जोर से कूदलियै, हगे हगे ले गई। जो जो धोइ लिए जो। हेलो हेलो हेलो। आगे हाँ गे तोरा आर के घर वाला सुनै छियो बड़ा बड़ा नमहर काम।